है गरीबी ले गरीब के जान लेबी की, है गरीबी ले गरीबी के जान लेबी की। रे चुनालाल, जल्दी जल्दी कोप धू, गाहक सब आयल छै। झूनालाल चाचा तुरंत हैया कप धोइ के आन लिअ, हैया हैया भऽ गेलै। जल्दी लारो कोप, गाहक सब चलि जेतै। आ गरीबी के कारण हम हैया देखा चाय दोकान पर कप छप प्लेट छप धुबै छियै, आ हमरा तुलिया के जतेक धिया पुता छै सब पढ़ाइ लिखै छै, आँय, आ हम देखा कप गिलास सब धोइ रहल छी। की कहलियै? अरे गरीबी एक एहन दलदल होइ छै जाहिमे इंसान एक बेर फँसि जाइ छै, जिंदगी भरि नहि निकलि पाबै छै। सएह छै। ले चचा ले। धू देलही? हाँ ले धोइ देलिया। कहलिया की चचा? हाँ। चाय वाला तऽ कप धोइए देलिया। हाँ। आब तऽ हमर काम खत्म भऽ गेला। सब दिन दै छलाक ने 20 रुपैआ, आइयो हमरा दऽ दे, हम जाइ छिया। बाहरिया। चल। दै छौ 20 रुपैआ, बाहर। ले। हैया ले 20 रुपैआ, तू काल्हि से काम पर नहीं अइहे। चचा की कहलक? काल्हि से काज पर नहीं एबै? छै किया? तू अखन बच्चा छीही। हमरा लोक सब कहलकै बच्चा के रखबै काज पर तऽ पुलिस हमरा पकड़ के लऽ जेतै। ई बात तऽ ठीक छै चचा, बाल मजदूरी करनाइ कानूनन अपराध छै, लेकिन चचा तोला नंग हम काम कऽ लै छलियै, 20 रुपया कमाइ छलियै, उएह लऽ कऽ जाइ छलियै घर पर, तऽ हमर माय इएह के नून तेल कऽ लै छलै, आ तू काम पर हटा देबा तऽ फेर हम कतऽ जाके काम काज करियै? तऽ हम की करियौ से कह, हम तोरा कारण के जेल में जाऊं? आँय? चचा हमरा घर में तऽ खाइयो पर आफत छै, हमर बाबू परदेश गेलै, ओतऽ काम काज नहि लागै छै, एको गो रुपया भेजै नहि छै, इएह रुपैआ लऽ जाइ छलियै तऽ घर में नून तेल चलै छलै। तोरा एखन पढ़ै लिखै के उमर छौ, काम करै के उमर नहि छौ तोरा एखन। तैयो चचा मजबूरे नहि काज कऽ लै छियै, नहि तऽ हमरा नहि चौक छलै कि पढ़ाइ लिखाइ करितहुँ। की कहै छह, गरीबीके कारण हमरा काम काज कऽ ले पड़ैए। तब ओहो पढ़ के नौतो तब ने आगे नाम करबही। चचा कहलिया कि हमरा तू अपना दोकान से नहीं निकाला, हमरा काज कऽ ले दे, एते कप प्लेट धुबा, जे है तू रुपैआ देबा उएह रुपैआ लऽ कऽ। नहीं बौआ, हम नहीं रखबो आब, एहि दुआरे नहीं रखबो, हमरा बच्चा पुलिस पकड़ के हमरा लऽ जायत, तें हम बच्चा के नहीं राखै छियै। हे भगवान, अब तऽ झुनो लाल चचा हमरा दोकान से निकालि देलकै काज पर से, अब केना की हेतै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। अब मायके हम की कहबै जे ओ 20 रुपैआ कमाइ छलहुँ, अब ओहो 20 रुपैआ कमेनाइ बन्द भऽ गेल, तऽ किछु समझमे नहि आबैए अब घर केना चलतै नहि चलतै से नहि जाय। आइ बसंत पंचमी छै, केकरा घरमे नीक निकुत नहि होतै बनल, लेकिन हमरा घरमे तऽ खाहो परमे आफत छै। चाउर छै, कहलियै चाउरके भात बना लै छी, जेहा आलू छै तकरा तरकारी बना देबै, की करबै नहि रहला पर की करियै। नाइन टाके बेटा हमर चायके दोकानमे काम करैए, पढ़ऽ लिखऽके उमर है से पढ़ाबै लिखाबै नहि छी, चायके दोकानमे काज करबै छी। की करू, हालाते एहन छै, मजबूरी एहन छै कि ओकरा काज करऽ पड़ै छै। अगर नहि करतै तऽ घरमे हम कहाँसँ की देबै खाय लए, कहाँसँ की देबै? आँय, दोसरके धियापुताके देखै छियै पढ़ै हइ लिखै हइ, रङ्ग बिरङ्गके नीक नुकुत खाइ छै, लेकिन हमरा घरमे तऽ भगवान एते नहि विपत्ति देने छथि कि किछु नहि जुड़ैए। जेहो घरवला हमर गेलखिन बाहर परदेश खटऽ, हुनको काम काज नहि लगै हइ। की करि सकै छी हम, गरीबके जिन्दगीमे बहुते विपत्ति। माय गे माय, हम चलि एलियै दोकान पर से। आबि गेला बेटा? अरे 20 रुपैआ देलकै झूना लाल चाचा। 20 रुपैआ देलको? हाँ। हाँ, आ कहलकै की झूना लाल चाचा? हाँ। जे काल्हि छै हमरा दोकान पर नहीं या काज कऽ ले। काल्हि से नहीं आई? हाँ, मना कऽ देलकै, आब तऽ हम नहीं आनबो आब कहियो 20 रुपैआ। से किया रे बेटा? से किया कान्ना कहै छलै कि बच्चा छै काम करबै छै तऽ ओकरा पुलिस पकड़ि के लऽ जाइ छै। पुलिस पकड़ के लऽ जाइ छै? हँ, यानी कि बाल मजदूरी करनाइ कानूनन अपराध छै से कहलकै। हे हम भगवान, केना जेबै? और अगर तू काज जे नहीं करबी तऽ फिर घर में नून तीमन के पैसा कहाँ से एतै? आँय? हमरा नहि कतऽ जेतै। हम कहलियै से हमही 20 रुपैआ के लऽ जाइ छियै तोरा दोकान पर छै, उएह छै नून तेल आनै छियै हमरा घरमे। तऽ कहलकै हमरा ओहि छै कोनो मतलब नहि, तू जो। काल्हि से नहीं आया काज पर। हे भगवान, चारों तरफ से मुसीबत है, मुसीबत है चारों तरफ से। खैर की करिए हम, की कर सकै छी? तोहर तऽ बाल बच्चा छै, धिया पुता छोट छिन छै, तऽ आब कतऽ कहियो कि जो लेबर मजदूर में काज कर, जएह काज जो होतो सएह ने करबीही। कोई बात नहीं, जहिना होतै तहिना दिन गुजर काटि लेबै, तहिना कहली बेटा रे। कथी च बनेली काल्हि? कहाँ कुछो, अखन भाते बनलो आ छुछे आलू छै, कहलियै एहिके भुजि दितियो। आब तू 20 रुपया लऽ कऽ अयले हँ तऽ ले 20 रुपया आ देखी घरमे चौक परमे होतो तऽ कोबी लऽ लिहा, जा। चौक पर छै? हाँ जा। 20 रुपया के भऽ जेतै ने कोबी? हाँ तऽ अखन बड़ सस्ता ले कोबी भऽ जेतै, जाओ। ठीक है, तऽ हम नेने आबै छी, हम चौक पर छै कोबी। ठीक छै। हे भगवान, केहन हमर सबके किस्मत यऽ, नहि टाके बेचाइए, नहि तकरा पढ़ाबै छी, नहि लिखाबै छी, ओकरासँ मजदूरी करबाबै छी, ओकर सब शौक मनोरथ हम चूल्हिमे कऽ जारि देलियै, चूल्हिमे कऽ। केहन दिन भगवान हमरा सबके देलखिन, केहन दिन देलखिन, केना के दिन दुनिया कटतै से नहि जान। सरस्वती माता, विद्यादाता, सरस्वती माता, विद्यादाता, बिना पुस्तक धारनी की जय। हे पार्टनर। हाँ पार्टनर। रे एते बड़का मूर्ति ललकेल कोई अपना गांव में? ए पैसा रहते केकरो पास तब ना मूर्ति लऽ के एते एते गो रे। एकदम कोनो सही फ्री में बात मिले है कहली। जे उठा के लऽ एते। सही बात, सही बात। आ सुन ना, एक की बार के प्रोग्राम के फिर करवा ना साटा। अरे करवा देबे धूमधाम से, करबे, चिंता किया करे छा रे? जेना पिछला साल केले छल ना, ओहो से बढ़िया करवाई बार। ताकि लोग सब नाम ले। अरे चल के के मंगलवा चाचा। हाँ भतीजा। अरे चल के चला चती माता विद्यादाता, चला चती माता विद्यादाता, चला चती माता विद्यादाता, चला चती माता विद्यादाता। के मंगलवा चाचा। हाँ बलका टा छल चती जी के मूर्ति ल जाय छाको। लेबै ना, पैसा खर्चा के लिए हाँ तब ले बड़का टा के मूर्ति। अरे तोली के ए हे तू जब पूजा करबा हां तीन नहीं नहीं पूजा नहीं करबे, पूजे करे ल जाइ छै रे। कहलिया चाचा। हाँ। तू अपना टीम में हम लोग शामिल कला ना, पार्टनर बना भगला ना। कि नहीं भगला से हमें हो 10,000 रुपया दही ना, अभी तुरंत शामिल कर ले छियो। हो 2000 लगता है। नहीं तो फोकटे में हो जाए छै। ए तू कहबक त हम मैच है 20 रुपया मांग के तला दे देबा हो। आगे के रास्ता देख, रास्ता देख, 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 देख। 20 रुपया खा मांग के तो औकात नहीं है, 20 रुपया दो के आवे था पार्टनरशिप। उहे सोचे छी कि दुकान में से हम 20 रुपया कमा के लऽ आबै छी तऽ दऽ दू। ए, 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 एगो बात कहिया तोरा छके की? अरे हो सरस्वती जी के पूजा केला से की होय हो? सरस्वती जी ज्ञान की देवे छथिन। अरे सरस्वती मैया के पूजा केला से ज्ञान बुद्धि विवेक मिले छै, उहे से लोग आगा बढ़े छै, बुझली ने? ओ सरस्वती जी के पूजा पाठ करबै तो हमरा ज्ञान हेतै ना। सब लोग सरस्वती पूजा नहीं कर सके है की पार्टनर? हाँ पार्टनर, अरे सरस्वती पूजा करे के लिए बड़का पंडाल होए के चाहिए, डीजे होए के चाहिए और खूब धूमधाम से पूजा करे तब होए पूजा। हाँ। और ना नहीं होए 20 रुपया में। ओ यानी कि बहुते पैसा लेते तखन बाद सरस्वती पूजा कऽ सकैया ना? हाँ। अलिए तोली के, लेकिन जे बात है हमहूँ करबै सरस्वती पूजा। रे सपना देखे छा रे, तोरा बस के बात हो उहे ई जिंदगी में रे कहियो नहीं हो सके, कहियो नहीं। जे होटल में खोटे वाला 20 रुपया पे रहे वाला बात कऽ लैया, देखा दै छियै तोरा सबके। हाँ हमहूँ जाइ छियै अखन माय के कहबै, कहबै पाइ दिअ, हम सरस्वती जी के मूर्ति आनबै बलकाता, जो, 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 डीजे जो। बाजा लगेबै, जो, जो। टेंट पंडाल लगेबै, जो, जो, आ तकर जो। बाद देखा देबा तोला जो आइ ना। छै पालिया हम जो सरस्वती ना। पूजा। देख ले घर पे खोल ले, कान पूजा पे पाठ करे पीरी। सरस्वती जी के देखबो खाए के औकात नहीं हो अखन हाँ। पूजा पाठ कर छे। सरस्वती मैया की जय। सरस्वती माता विद्यादाता। देखै छ कखन गेलै छौरा कोबी लाबै ला, से अखन तक कोबी लऽ कऽ एलै हँ। ओकरा चलते हमर चूल्हा बंद है, अखन तक तऽ तरकारी भऽ गेल रहितै आ से नहि एलै हँ। जेम्हरे जाइ तेम्हरे रहि जाइ, ससनमा धऽ लै छै गोभी, जेम्हरे जाइ तेम्हरे। कखन हम तरकारी फरकारी बनेबै? ले गे अइया आनि लेलियौ कोबी, ले आनि ले लेली जा। कोबी? हाँ। अरे तोरा अते देर कतऽ लागि जाइ हो के आँय? माय गे बात एहन छै कि देखलियै मंगलुआ चाचा के, ओ मनसुखा चाचा के, सबके देखलियै सरस्वती जी के मूर्ति लऽ के आबै। हँ उएह देखै लगलियै जे लेट लागि गेलै गे माय। की कहै छी, बड़ सुन्दर छलै मूर्ति। हाँ तऽ आइ सरस्वती पूजा छै, ताहि दुआरे सब गोटे मूर्ति लऽ कऽ जाइत होते पूजा पाठ करते। कहलियै की माय गे? हाँ। एगो हमरा मनमे विचार छलै कि हमहूँ करितहुँ सरस्वती जीके पूजा। हँ हमहूँ मूर्ति आनिके अपना अङ्गनामे आ बड़ी धूमधामसँ करतियै। ओकरा आयल छै पुछलियै ने तऽ कहलकै हम सब पंडालो लगेलियै, डीजे बाजा छियै आनलियै आ मूर्ति लऽ के जाइ छियै, से सब कहलकै। हाय रे, पूजा पाठ कोनो खेल छै जे तोह करबिही? आँय, तोरा बुते पार लगता? आँय, आ करबो जे करबिही तऽ कहाँ से करबिही? छौ पैसा कौड़ी? आ, तू दे ने। छौ पैसा कौड़ी? तू दे ने पाइ। तोहर बाप कमा के हमरा धोखा गेल हो लाख रुपया घर में कि हमर बेटा के दैत रहीन। आँय, कहाँ से दिया? कहाँ दिया? 20-20 रुपया कमा कर लबै छै, तोरा पता हो कि ओहि लऽ के नून तेल घर में होइ छै, आ तू कहै छी तू दे ना, तऽ कहाँ से पैसा दियौ हम आ कहाँ से करबी सरस्वती पूजा? भला हमरा मन में ललचाया कि चल जति माता के मूर्ति यानी आ धूमधाम से पूजा पाठ करी, पूरा तन मन से। रे बेटा, कान ना कोई कान चल जति माता के पूजा कले ना तो ओकरा बुद्धि दे, कान विद्या दे, ज्ञान दे चल जति माता। हाँ, मान लिए, मान लिए ई सब बात, लेकिन फिर भी जेकरा पाइ कौड़ी छै ओ पूजा पाठ करे छै, बिन पाइ वाला नहि पूजा पाठ होइ छै पैसा कौड़ी लऽ कऽ। मागे कहलिए कि कखनो छै कल जो महाजन टा लेने हमला दे ना, हम चलचती जी के मूर्ति आनबे। यानी कि तोरा कहला पर हम गांव घर में सब के आगे मुंह मुंह छोड़ेला, आय भीख मांगे जाओ हम तोरा चलते। अरे कथी छै रे? दे देबी ने, हमला मन है कल चलचती जी के पूजा करी तो तू देबी ने। कहाँ से दियो? नहीं हमरा पास पैसा कौड़ी, भागो जा कि हम नहीं देबी तो नहीं देबो, जो नहीं देबी तो ले फेंक देबे, फेंक देबे, जा भाग, बोल देबे, बोल देबे, गोल के गोल के, बोल देबे। खराब भगल, खराब भगल। हां हां, भागल सागर भगल से तू। जा जा। हमरा कथी है सरस्वती पूजा करे है के? हां, सरस्वती पूजा धगल बाप कमा के घर में हम पैसा कौड़ी पूजा पाठ करे है के? कलवे नहीं तो कलवे नहीं। हमरा तू भूखा नहीं ज्यादा, भाग जा, भाग जा, निकल अंगना से। ठीक है, तू ला अंगना में। अइहा नहीं, अइहा नहीं। अंगना में ला, हम जाई छी। मधुआ कहीं के नहीं तन। हाँ, पैसा कौड़ी नहीं है तब खाली पैसे वाला काज करता ही, पूजा करता सरस्वती पूजा फ्री में हो छे, मुंह देख के तोरा मूर्ति दे देतो आ मुंह देख के पर प्रसाद ले जा पूजा करबी तू कहता। हाँ, के हम छी? हे भगवान, की हम करू, की हम करू, कत फंस जाइ छी। मारि तो देलिए लेकिन ई छौड़ा बड़ जिद्दी छै, जे जिद पकड़े ओ छोड़ैत नहि रहै, छोड़ैत नहि रहै के जिद है एकर। पूजा पाठ कर आय ते अपन जिदी छोड़ते नहि, हते तमसैल है, कहीं कुछ कर नहीं लिए। दर दुनिया में एगो बेटा ये डरो हमरा होय है, की करू कुछ नहीं समझ में आवे है, केकरा कहू नहीं कहू। अपन दुल्हो के जे कहब तो हुनका कामे काज नहीं लगे छै। लेकिन एगो बात तो भऽ सके है, अरे कोई नहियो मदद करते तो चलते, लेकिन हमर नैहर, हमर नैहर में तो हमर भाई भौजाई मातबर है। हाँ, अगर हम नैहर जाकर अपन भाई भौजाई के जे कहियो तो हमर भाई भौजाई हमरा जरूर मदद करते। अब केना कल में चल सकती पूजा, मैं जे गेलिए पर भगल है, मैं मर के भगा दिला। अब हम लोग क्या मदद करते, क्या मदद करते? मगलुआ चाचा जब कहल के कि चलचती जी के पूजा को ले छे तो ज्ञान दै छथुन चलचती माता, विद्या दै छथुन, बुद्धि दै छथुन। हमहूँ चाहै छलहुँ कि चलचती जी के मूर्ति बैठा के पूजा पाठ करूँ ताकि हम लोग ज्ञान बुद्धि और विद्या हुआ। अच्छी हमल बात हमल मैं नहीं बुझल के हम लोग मार के भगा दिला। हम क्या हमल मदद करते, क्या मदद करते? हे चलचती माता, अब तू यार कोनो न कोनो लाज तो निकाला, तू यहाँ हमला मदद कला। हे चलचती माता, तू यहाँ मदद कला। तुम ही हो माता पिता, तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा, तुम ही हो, तुम ही हो माता पिता, तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा, तुम ही हो। राधे राधे। संसार में हरेक मनुष्य किछ न किछ ला परेशान छै। कोई धन के लिए परेशान छै, कोई पुत्र के लिए परेशान छै, कोई संपत्ति के लिए परेशान छै, तो कोई ज्ञान के लिए परेशान छै। बौआ, हम कहलहुँ कि अहाँके की भेल और एना उदास भऽ कऽ अहाँ किया बैसल छी? पहिले ई बताउ अहाँ के छी? अहाँ हमरा बगलमे आबि के बैस गेलहुँ। रमता जोगी बहता पानी के कोई नाम नहि होइ छै। जतऽ ओ जोगी बैस जाइ छै ओतय ओकर स्थान होइ छै। जाहि नाम से जोगी के पुकारै छै वएह ओकर नाम होइ छै। तैयो अहाँके नहि हम चिन्है छी। देखियौ ने की बताबू अहाँके, हम आइ मनमे ठानने छलहुँ सरस्वती माताके मूर्ति आनि हुनका बढ़िआँ जकाँ तन मनसँ पूजा पाठ करी, लेकिन हमरा पास एको गो पाइ नहि। मायके गेलहुँ, कहलहुँ माय पाइ तू दे, तऽ हमरा मारि पीटके भगा देलक। कोई हमरा मदद नहि कऽ। अब हम केना सरस्वती माताके हम पूजा करबै, ताहि लए हम चिन्तामे छी। अरे सरस्वती के माता के पूजा में की छै जे अहाँ एते बेकल भेल छी? सरस्वती माता के पूजा कऽ कऽ की मिलै छै आदमी के? चुप रहू, हमरा सरस्वती मैया के बारे में किछु नहि बाजू। अरे सरस्वती मैया तऽ ज्ञान के देवी छथुन, आ जखने मनुष्य आगाँ बढ़ि सकैया जब ओकरा पास ज्ञान रहतै। अरे हमर मन में लालसा यऽ कि अपना सरस्वती माता के पूजा पाठ करू, तभिए ने हमरा ज्ञान हेतै, विद्या हेतै, विवेक हेतै, तभिए ने आगाँ बढ़बै। आ अनाप शनाप अहाँ बाजै छी हमरा सरस्वती माताके बारेमे। लेकिन अहाँ सरस्वती पूजा करबै कतऽ से? अहाँके नहि पाइ यऽ, और माँ से अहाँ पाइ मांगे गेलियै तऽ अहाँके मारि कऽ भगा देलक, तहन फेर सरस्वती पूजा अहाँ केना करबै? कोई बात नहि, हमरा माय नहि मदद केलक तऽ की भऽ गेलै, गाँवमे आओर लोक है ना, जाइ छै ओकरा जे मदद मांगबै। सबसे पहिले जाइ छै ढोलबा बाबा लग, ओकरा बहुत बड़का गायके खटाल छै, बहुत बड़का पैसा वाला छै, ओकरा से मदद मांगबै तऽ जरूरे मदद करतै। आ ओ जे नहि हेतै तऽ ओ ना बनकुआ चचा, ओकरा तऽ किराना दोकान छै, ओ जरूरे हमरा मदद करतै। आ हमर मालिक चायवला, ओकरा लग जेबै तऽ झुनालाल चचाके कहबै तऽ जरूरे हमरा मदद करतै। आ देखबै कते धूमधामसँ सरस्वती माताके मूर्ति आनबै आ पूजा पाठ करबै, दिखा देब सबके। भक्ति चीज ही एहन होइ छै जाहिमे भक्त भक्तिमे सराबोर भऽ जाइ छै, और जब तक ओकर इच्छा पूरा नहि होइ छै तब तक ओ भक्तिमे अहिना बेकल रहै छै जेनाकि ई बालक बेकल छै। गैया हो सबके मैया हो, ये दुनिया में जब तक इंसान रहतै हो, गाय माता के रूप में भगवान रहतै। मैया हो गाय मैया मैया, जेनाहिते इंसान के जे है ठंडा में जे है लगै है का, तेनाहिते मालो जाल के ठंडा लगै है। मालो जाल के सबके लेल हम खेलना सीबै का। हाँ, जाइ छै गोबर कसी सब कऽ देलियै हँ, आ दूध दुहा कऽ आ जेबै आ बढ़िआँ जकाँ 3 टा खेंदा जे मोटगर कऽ सी देबै का, कियाकि मालो जाल के ठंडा लगै है का। ओनाहितो हमरो खेंदा फाटि गेल हन का, हमरो खेंदा। बाबा हे। के छै रे? ओ ढोलबा बाबा, हम छिया। ए तोला घर पर गेल छलिया तोला खोजे ले। कथी? नहीं घर पर छला। दूध आइ नहि देबौ हम, आइ अरे। दूध हम नहि देबौ का। बाप के अलुआ 440। अरे दूध ले ले नहीं एलिया। तऽ कथी दिए ला एलही? कहलिया की ढोलबा बाबा? हाँ। ए, देखलिए गांव घर में सब छला माले के टीम बनल छै आ सरस्वती पूजा कर रहल छै। हाँ। उ बड़का मूर्ति आनलकै, डीजे बाजा सब लऽ के गेलै हन। हमरो शौक होइया कि सरस्वती पूजा करी, तऽ तकरीबन तकरीबन कते खर्चा सरस्वती पूजा में पड़ि जेतै? ये सरस्वती पूजा करबही आ खर्चा के जे बात कर रहली हन, हाँ। तो घरो घरारी जे बेच के लगा देबी तैयो कमे पड़तौ। हाँ, ओना जे है आ कम से कम लेबही तऽ 5,000 में निपटि जेतौ का। ओ हाँ। 5,000 में भऽ जेतै सरस्वती पूजा? तोरा कतना अपने पावर हौ, कते रुपया पैसा, ओहि हिसाब से न खर्चा करबही आ पूजा पाठ करबही। देखा, हमरा तऽ कॉले के पावल छै, लेकिन गांव घर के लोग सब हमरा मदद करते तऽ हम कऽ सकै छी। कहलिया की? हाँ। 500 रुपया तू दह, तऽ 500 तू देबह, 500 और गोला दोसर गोला से मांगि लेबै, 500 ओकरा से मांगि लेबै, मतलब उएह इकट्ठा कऽ लेबै, 5,000 रुपया भऽ जेतै। 500 रुपया हम दिया? हाँ। कान पकड़ के ये, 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 केहन ये, केस ये, ये, कङारि देबो कि 332 चैनल धऽ लेतौ का चरबा कहीं ढोलबा बाबा हे केना कहले जा कान क्या उमटि देला आय, क्या करबो तो बोले क्या करतो आय ओ तू जब पाय वाला पार्टी चलते हैं तो लार नंग एलिया 500 रुपया दै छनि हिनका 500 रुपया ढोलबा बाबा। फोकट में आबि जाय रे फोकट में छलछती पूजा कऽ लेके हम लोग बहुते छक होइया छलछती माता के मूर्ति बैठाबी ओकरा तन मन से पूजा पाठ कली ताहि दुआरे तोला लंग एलिया हन 500 तोरा रुपया अपना कुब्बा हौ तऽ सरस्वती पूजा कर दोसरे के भरोसे नहीं रह सरबा कहीं के बाप जाके परदेश में बैठल हो का आ या तऽ पूजा के तैयारी करै छै पाइ है हम पैसा बात तू छब तऽ जानते छहक कि हमरा पास तऽ ओते पाइ कौड़ी नहि छै बुझते छहक हम अपने चायवला दोकानमे काम कऽ लै छलहुँ झुना लाल चचा लग तऽ ओहो निकालिए देलक 20 रुपैआ देबै छल ओहो आब देनाइ बन्द भऽ गेलै। तऽ बाटी नहि हौ घरमे बाटी लऽ ले आ अङ्गने अङ्गने भीख मांगी जाकऽ। हाँ कहलियै चचा हे कहे दाख न दाख दाख न 500 रुपया दाख न। बात नहीं मानबी तू मार खेबा तू माँ से मार खेबा हाँ, मार दे, चल, चल से। या, पूजा पाठ करे है का केहने कहलकै जे बाप करे कुटान पिसाना बेटा के नाम दुर्गा दत्त दोसर के देखास करे दोसर के देखा कते अछाउल बिचबाज के साथ आयल छलहुँ ढोलबा बाबा ने कहलो सरस्वती पूजा कलक पैसा के मदद कलक लेकिन देख मारि के भगा देलकै माय लग गेल छलहुँ मायो हमरा नहि देलकै पाइ कौड़ी जे सरस्वती पूजा करतौ आ गाँव घरके लोको सब नहि मदद कऽ लैए अब हम कतऽ जइए नहि जइए जे नहि जाय बनकुआ चाचा छा हो के चुना लाल हाँ बोल के बात दुकान खोलि देलक नहि हाँ रे दुकान तऽ खोलि देलियै बलिया केला बलिया केला तें एलियै तोला न हम दुकाने पर लगते हाँ बोल ना की बात ओना जाय वाला छलियै तोरा घरे पर कहलियै कि दुकान तऽ खोलि देने हेतै बनुका चचा जाइ छी ओते से तऽ तोरा मालूमे हो कि हम भिनसरे भिनसरे दुकान खोलि दै छियै कहलियै चचा गाँव घरके छौड़ा सबके देखलियै हे सरस्वती पूजा कऽ लेत हो बुझलहक हे एतेटा मूर्ति लऽ गेलै बाजा सब लऽ गेलै डीजे सब आब टेंट पंडाल सब गिला के आब पूजा कऽ लै लगतै कऽ लै छै पूजा करे लए जाइ छै हँ कऽ लै छै तऽ सब बढ़िया बात छै ने करै छै तऽ तू जे है ओहि पूजा में भाग लऽ लीहे कहलियै कि छल छलाके देखलियै ने सरस्वती पूजा कऽ लैत तऽ हमरो शौक भऽ गेलै सरस्वती पूजा कऽ ली बुझलक चाचा हँ तऽ कहलियै कि से हमहूँ करितियै सरस्वती पूजा तऽ एना कलक ने 1000 रुपैआ दहक ने चन्दा अच्छा मतलब तू सरस्वती पूजा करबी हँ आ हँ हम तोरा 1000 रुपया दियो हँ हो चाचा दहक ने दहक ने दहक ने चाचा दहक ने अच्छा अच्छा दहक ने दै छौ रुक हम बुझै छलियै हमरा देखै बनक छी ई कथी छै साला पूरा कान के काटि के अलग कऽ देबू एना क्या बात बाजै चाकू चला ने बजिए हैं हैं ओका धौ हैं सरस्वती पूजा करबही हे देखा चाचा बात एहन छै कि सरस्वती माता के हमहूँ चाहै छी मूर्ति बैठा के आ धूमधाम से पूजा पाठ करी नहीं तऽ धूमधाम से करबी तऽ दोसर के पैसा लगे रे हैं हैं चंदा के पैसा चाचा, लगे जे भगवान तऽ तोला कोनो चीज के कमी नहि देने छै एते बड़का दोकान छै किराना दोकान आँय पाइ के तऽ तोला कमिए नहि छै तऽ 1000 रुपैआ दऽ देबाक तऽ घटि थोड़बे जेता अरे बाटी लगा रोड पर जो ना भीख मांगिए तब पैसा एकदम भऽ जेतो बहुते पैसा भऽ जेतो तब करिए पूजा सरवा कहीं के घर पर खर नहीं आ कान पर बीड़ी चल रहा पूजा करे निकल निकल दाग न हो निकल आगे भोरे भोरे जतरा खराब करे ले आबि गेल दुकान पर जनम के खा रहैया कहिया सरस्वती पूजा करब सरस्वती पूजा करब बोहनी ने बट्टा भेल आबि गेल जे है से दिमाग खराब करै ले दैया गे दैया कते आइ काम काज नहि लेट भऽ गेलियै लेट से आइ भोर नहि उठबे केलियै नीने नहि खोजै छलियै हाली हाली काम हम कऽ लै छियै देबै नि नाश्ता बना लेबै खाना बना लेबै आ सबके खाय लए दऽ देबै नहि तऽ बोलबो करतै सास ससुर तियनी से हाली हाली बना लै छियै धो धाके कथी करू अकेला काम काज करैत करैत हम परेशान भऽ जाइ छी अकेले छी ने चारि गोरा रही तऽ मिलजुल के करी तऽ जल्दी जल्दी काम काज भऽ जाइ हे भगवान कते सुन्दर घर द्वार बना लेलकै हमर भाय भौजाइ पहिले जे अबै छलियै तऽ ओते सुन्दर नहि छलै लेकिन आब तऽ टाइल्स मार्बल सब रहि गेलै आँय भौजी ये भौजी के हम गोर लागै छी ए फोपे दाइ हाँ भौजी कोना कोना एलियै कोइ जे फोनो फानी कैलियै से अबै छियै भौजी काजे किछु एहन छलै कि हमरा आबऽ पड़लै हे कोन एहन काज भऽ गेल गाँव के से हमरा लग आबऽ पड़ल गाँव के भौजी सरस्वती पूजा एलै गाँवके सब लोक सरस्वती पूजा करै छै तऽ हमर बेटा चूना लाल ओहो कहलकै माय गे हमहूँ सरस्वती पूजा करब। तऽ एहिना कोन बड़का खुशीवला बात ई तऽ करू दुनू माय बेटा मिलके। लेकिन बात ई छै भौजी कि अहाँ तऽ जनिते छियै अहाँके पाहुनके किछे दिन भेलै हन बाहर गेला, हुनकर कामो काज नहि लगलै एखन, तऽ पैसा कौड़ी नहि भेजने छथि। तऽ ओहिना हम कथी करू? देखियौ बात ई छै कि अखनी हमरा किछु पैसाके मदद कऽ दिअ, अगर बादमे अहाँके पाहुन पैसा कौड़ी भेजथिन ने तऽ हम अहाँके पैसा लौटा देब। सब गोटे करै हइ ने ई सरस्वती पूजा, तऽ बौआ जिद करै हइ। देखियौ हम तऽ मने केलियै कि हमरा पास पाइ कौड़ी नहि हइ रे बेटा, लेकिन तैयो ओ जिद केलकै, मारबो पिटबो केलियै, लेकिन हमर बात नहि समझै छै। देखू दाइ, अहाँके भैया अभी तक काज पर गेल, अभी तक हमरा लग पाइ कौड़ी नहि यऽ से हम अहाँके पाइ कौड़ी देब, से कहि दै छियै। तऽ भौजी भैयासँ फोन कऽ कऽ पूछि लियौ ने। अरे भैया मना थोड़े ने करथिन हमरा दै लए। हिनकर भैया मना कयने हमरा कि केओ अतौ घर पर पैसा मांगे ला तऽ केकरो नहि पैसा कौड़ी दी है, उनटले हमरा पैसा नहि दै है। भौजी हम दोसर कोइ थोड़ी ने छियै, अरे हम तऽ अपन भेलियै, आओर ओहिना भी हमरा दिला थोड़ी ने मना करतै। आओर अहाँके पास तऽ चौरुका उरुका रहबे करे है, अगर भैया से नहि भगवान हमरा चौरुका कथी अहाँके भैया दैया हमरा ला से हमरा चौरुका रहती पैसा? आँय 1 रुपया तऽ हमरा दैबे नहि करिया, कुछो खाओ के मन रहे तऽ हमरा नहि दैया एगो रुपैआ, अखन हमरा पैसा कोइ छै कि नहि। देखू भौजी अहाँके पास भगवान भगवती देने छथिन तब ने हम मांगे ला। हमरा देने तऽ कथी हमरा ला देने है, आ तऽ कथी देने तऽ लुटा दू हम? आँय कहै छी कि नहि? हम ई तऽ नहि कहै छी कि सब उठा कऽ हमरे दऽ दू, अरे हमरा मजबूरी एलै हन तब ने यहाँ से मांगऽ एलियै। हालाते हमर बेटा हमरा सामने एहन खड़ा कर देलकै कि हमरा मजबूरे आबऽ पड़ल भौजी। देखू दाइ हमरा लग पाइ कौड़ी नहि यऽ, आ जिद नहि करू अहाँ, से कहि दै छी, हम जाइ छी घर पर काम करब। हे भगवान कते उम्मीद लऽ कऽ नैहर आयल छली कि जाइ छी हमर भाय भौजाइ मात बरिया हमर मदद करत, लेकिन अतौ नहि हमरा कोइ मदद केलक। अब हम की करू, हम कोन जवाब देबै बेटाके? आब कोन जवाब देबै? अगर पाइ कौड़ी लऽ कऽ नहि जेबै तऽ कोना के करतै हमर बेटा सरस्वती पूजा? हे सरस्वती माता, हम तोला पूजा खातिर पूरा गांव में हम मदद मांगे ला गेलो, केकला केकला नंगने गेलो चंदा मांगे ला, लेकिन कोई ने हमरा मदद केलक, सब दूध काल के भगा देलक। एतऽ तक कि हमर माइयो नाने गांव तक पहुंच गेलै, मामी से सरस्वती पूजा खातिर मदद मांगे ला गेलै, लेकिन मामियो ने हमरा मदद केलक। हम केना हम सरस्वती पूजा करबै से नहि जाय ने, किछु समझमे नहि आबैया। मन में एगो उत्साह या कि हमहूँ सरस्वती माता के मूर्ति बैठा के हुनका बढ़िया से पूजा पाठ करी, लेकिन सब सपना पर पानी फिर गेल। हे सरस्वती माता, आब एकटा आया छी जे अहाँ हमरा मदद कऽ सकै छी, मदद कऽ सकै छी। हे सरस्वती माता, अब अहाँ हमरा मदद करू। बौआ चूनालाल, चूनालाल, के छी अहाँ? के छी? हमरा किया पुकारलू? बौआ चूनालाल, अहाँके तऽ हम कहने छलहुँ कि रमता जोगी बहता पानी के कोई नाम नहि होइ छै, जाहि नाम से पुकारबै वएह नाम होइ छै, वएह नाम होइ छै। तऽ अहाँके हम माता कहि सकै छी? अति उत्तम। कालू माता, की बताबू अपने के, हमरा मन में एक उत्साह है कि सरस्वती माता के पूजा पाठ करी। ए सरस्वती पूजा छै, आ देखियो हमरा पास ने पाइ कौड़ी छै ने सरस्वती जी के मूर्ति छै, तो हम केना पूजा पाठ करबै कहियो ना अहाँ, केना करबै? यह मूर्ति और भक्ति भाव श्रद्धा से पूजा करू। सरस्वती जी के मूर्ति अहाँ तऽ मूर्ति देलियै, लेकिन हमरा मनचुका चाचा कहलकै कि मूर्तिए लखला छै नहि होइ छै, ओहिमे बहुत बड़का टेंट पंडाल लागै छै, बड़का डीजे लागै छै, तब पूजा पाठ होइ छै सरस्वती जी के। कोनो भी पूजा पाठ बड़ा सा डीजे पंडाल या शोर शराबा केला से नहि होइ छै। पूजा तऽ भक्ति भाव श्रद्धा से होइ छै और जे भी भक्त भक्ति भाव श्रद्धा से माता के पूजा करै छथिन उनकर मुराद जरूर मैया पूरा करै छथिन। लेकिन तैयो पूजा करे के लेल तऽ पाइ के जरूरी पड़तै ना। पान फूल प्रसाद जे आनबै ओहिके तऽ लेल तऽ पाइ चाही ना। तऽ हमरा पास तऽ एको गो रुपैआ नहि, तऽ हम कतऽ से पान फूल प्रसाद आनबै आ पूजा करबै सरस्वती माता के? ताहि के लिए अहाँ तनिकबो चिंता नहि करू। ई लिअ और एहि पोटरी में बहुत सारा पैसा छै, जैसे जे छै अहाँ के पूजा में मदद मिलत। ई हमल छै? हाँ। लेतली के ई हमल छै, एहिमे पैसा छै। अहाँ तऽ जादुए छै आनि लेलियै पूरा पैसा के। आँय, यानी कि हमहूँ सरस्वती माता के पूजा पाठ करबै तऽ हमरा जादू हेतै ना? सब सरस्वती मैया के कृपा छन। जय सरस्वती माँ। सरस्वती मैया की जय, सरस्वती मैया की जय, माँ की जय। अखन तऽ माता छलकुन, कहाँ चलि गेलै? बुझ पोतली हमरा हाथ में दऽ देलकै, अपने कतऽ चलि गेलै? खैर कोई बात नहीं, माता कहलखुन कि एहि पोतली में बहुते छला पैसा छै। अब तऽ जाइ छियै धूमधाम से सरस्वती पूजा करबै, टेंट बाजा सब लगेबै आ खूब धूमधाम से करबै। ये गे दाय गे दाय, भोर से साँझ भऽ गेलै, आई छौड़ा अखन तक अंगना से लापता है। कतऽ है, की करे है, नहीं करे है से कोनो अता पता नहीं है। घर आवे के नामे नहीं ले है के कहाँ है, की करे छै, कह तऽ। चोरापट्टी वाली, चोरापट्टी वाली, गदाय गदाय, आन दिन कहैत रहै छै कि हमरा एको रुपैये नहीं ये। आय ये बहिन, चला दू ना 200-400 रुपैया। आ बाप रे बाप, बेटा के चाय दुकान पर कामो धरा देन छलियै। आय ये कतऽ से ओते रुपया लियल चुनल लालियै? आय की भेलै से अहाँ की बोल छ, कुछ समझ में नहीं आबैया। की भेलै अहाँ के नहीं पता है कुछ से? कथी भेलै से? गै my गे my, उ सुंदर पंडाल छै आ उ डीजे बाजा बाजि रहल छै आ मूर्ति जे छै सरस्वती जी के एतबे टा के छै, एते सुंदर छै। आ यहाँ के बेटा उ कपड़ा लत्ता पहिर के आया, ओहिमे खूब गान बजान कर रहल छै। हमर बेटा? हाँ ये हमर बेटा सरस्वती पूजा करे छै? हे भगवान, हम तऽ गेलियै पूजो केलियै आ गोर लागि के तब बोलियै गे दाय गे दाय। अरे हमर बेटा? यहाँ के बेटा ओतने नहीं ये बेटा, ओते पेरने ओढ़ने बा, ओते खर्चा कैलक। आ यहाँ के मुकान बनेने छियै ये? गदाय गदाय, हम अपन बेटा के पैसा कौड़ी देबे नहीं केलिए तो कहाँ से मूर्ति लेलकै, कहाँ से अंडाल पंडाल लेलकै, कोना के पूजा करे है? जहाँ तक कि हम नैहर गेली तो नैहर में हमरा मदद नहीं केला हैं, एको रुपया हमरा हाथ में नहीं है, छोड़ा के देबे नहीं केला तो कहाँ से पूजा करे है? ये बहिन, हम किदा नहीं गेलिए ये कतऽ से अहाँके बेटा लेलक रुपैया? उ सो जे गनगना देने पूरा गाँव के लोग थै थै भेलै ओता पर। गदैया गदैया, हाय कतऽ है उ छौड़ा? हमरा ओतऽ लऽ चलू, लऽ चलू, सबसे पहिले ओकरा से पूछबै हम। प्रेम से बाजू सरस्वती मैया की सरस्वती माता विद्या दाता, सरस्वती माता विद्या दाता, सरस्वती माता विद्या दाता। सरस्वती माता विद्या दाता, पार लगाबू माँ की। प्रेम से बोलो सरस्वती मैया की, हंस वाहिनी की। आय आय, रुक रुक रुक। अरे तू सब तऽ टिनही टोला पर पूजा पाठ करै छी का? हाँ, टिनी टोला पर हमसब पूजा पाठ करै छलियै कक्का। अतऽ कथी लए एलही तू सब? अरे कक्का, देखलिए एकरा चुनल आके एकदम लॉरी झाड़ी लगा के, हींग डाग लगा के बस बाजा चलाबै खूब धूमधाम से पूजा करत। आ हम सब सोचलियै कि अरे मैया रानी तऽ एके छथिन, चाहे ओतऽ करियै चाहे एतऽ करियै, बात तऽ बराबरे है, ताहि दुआरे मिल अरे गेलियै हम सुन सब। ना। ताहि दुआरे हम सब शामिल भेल एलियै। तू तऽ उएह छी ने जे हमरा चंदा मांगे ला दूरा पर गेल रही रे दरवाजा पर आय, आ तू तऽ 20 रुपया पर नौकरी करै छली के जुआना के दोकान में, तऽ तोरा एते औकात कहाँ से एलो आय? ओ बाबा 20 रुपया पर नौकरी कऽ लै छलियै, आब नहि नौकरी कऽ के कोनो जरूरी छै हमरा। जे दोकान में हम नौकरी कऽ लै छलियै ओ मालिको हमरा छामनिये में है, आ कल दोकान में आधा के पार्टनरशिप भऽ गेलियै। हाँ आधा के पार्टनरशिप भऽ गेलही? तऽ तोला के बुझाइ छा हो? बुझा। जतऽ माँ सरस्वती के आशीर्वाद लेतै ओतऽ चलो चांद उगि जेतै हमरा जिंदगी में। रे चूना लाल, लेकिन ई बात सब भेलौ केना आय? एकाएक एते रुपया पैसा कतऽ से आबि गेलौ? तू तऽ खेला मरै छला रे। आँय? छह माँ सरस्वती के आशीर्वाद छै, छह माँ सरस्वती के आशीर्वाद छै, सबटा एते बड़का टेंट पंडाल सब लगलै हन, आ एते धूमधाम से हम सब माँ पूजा केलियै। सरस्वती के कृपा से? हाँ। अरे हमरा तऽ बुझाया कि तू कतौ डाका मारने होबी, चोरी केने होबी। हाँ तो बड़का बात कऽ लैया हमरा। पंडाल रे सुनला? हाँ मैं। ई सब की देखै छियै? ई सब के केने हन? ए यहाँ पछुआले छली आँय? रे यहाँ के बेटा तऽ बुझा कतौ से चोरी कऽ के आयल हन, हे, अहाँके डकैती बेटा कऽ के आयल केलक हन। एते चीज। ताहि दुआरे ई बाजा बिजली लगा कऽ टेंट फेंट लगा कऽ जे है पूजा पाठ कऽ रहल हन का आँय? देखियौ। इएह संस्कार सिखाबै चोरी कऽ के हन देखियौ काका, हमर बेटा अते गिरल नहीं है कि अपना स्वार्थ के खातिर कतौ चोरी डकैती करते, लेकिन फिर भी ई सब अते आजा बजा, अते तैयारी, अते टेंट पंडाल कहाँ से एले से हमरा बेटा से पूछत है। ई सरस्वती माता के मूर्ति कहाँ से एले से हमरा बेटा से पूछत देथिन, ई सब पूछत देथिन। मैं ई जब हम के लिए हन, जब माँ सरस्वती के आशीर्वाद छै सबटा भेलै हन। अरे वएह तो हम पूछना चाहै छियो की? कि ई सब अते खर्चा तू कहाँ से केली, कहाँ से पैसा वएह एलौ? तऽ हम पूछि रहल छियै कि जब कहाँ से? अहाँके औकात नहि छल तऽ कतऽ से ई पैसा लेलियै आँय? कहाँ से पैसा एलौ? मैं देखी झूठो के कह रहल छै, हमर नाम फंसा रहल है चोली डकैती के। हम कोनो चोली डकैती नहीं केलिए। रे सत बात दियौ सत, ताकि हिनको भी विश्वास होतै। सत बात दियौ। हम जानै छियै रे कि तू- सत बात की बाजतै आँय? कल के बाप केला कुटान पिसरा, बेटा के नाम दुर्गा दत्त रे आँय? हो काका, कतऽ चुप से रह, लाओ का? बताबै हन, चुप देख रह। बेटा, हम केकरो बात नहीं सुनबै, हम केकरो बात, हम जानै छियै कि हमर बेटा कहियो चोरी नहीं कर सके है, लेकिन सच सच बता अते पैसा कहाँ से एलो जे पैसा से तू अते सारा तैयारी केलही, कहाँ से एलो? हम तोहल के लिए कहै छियौ, हम कोनो चोरी डकैती कऽ के नहीं आनलियै आ नहि कतौ छै हम भीख मांगि के आनलियै। तो फिर कहाँ से पैसा एलो? मैं तोरा छै हम गेल छलियौ पैसा मांगै लए, कहलियौ चल सरस्वती पूजा करबै, मैं पैसा दे, तऽ तू नहि ने देली हमरा, मारि के भगा देली ना। हाँ। की कहियौ मैं, तू तऽ हमरा मारि के भगा देली। हम कोने चलिए जाके खेती दिचन तऽ एगो मैं हम की बतियौ तोला, एगो महिला बाबा के भेष में आयल छलै, ओकर मुँह कान बहुत सुन्दर छलै, आ ओ हमरा कहलकै बेटा तू सरस्वती पूजा किया करबे, ई सब केला से कुछ नहीं हेतौ। तैयो हम ओकर बात नहीं केलिए, हम कहलिए करबै तऽ करबै, सरस्वती माता के मूर्ति बैठा के करबै पूजा पाठ, आ ओ धूमधाम से। तैयो हम नहि। तकर बाद की कहै छै, हम भैल गाँवमे लोक सबसे मदद मांगलू, नहीं कोई देलक। तू गेल छली नानी गाँव, मामी से मदद मांगे ला, मामियो नहीं देलको, तू अमल चलि तो फेर हम चलि गेलियै लुचि के गाछ लग बैठे ला। तो वो तऽ बुझली मैं उएह महिला बाबा जे बनल छलो उएह एलो, ई सरस्वती जी के, ई सरस्वती जी के मूर्ति हमरा देलकै। आ हे हे दिखा दै छौ, हे देखी, आ ई पोतली देलकै हमरा, ई पोतलियो, आ कहलकै कि बेटा जो पूरा धूमधाम से एकदम तू सरस्वती पूजा कल गन एकदम। तो हम एलियै ई सब पंडाल सब लगा के सरस्वती पूजा केलियै हन। जे बाबा के भेष में आयल छलखिन महिला, हाँ। ओ ई तरह ई सब देलखिन? हाँ, उएह हमरा मदद केलकै। तू सही कहै छियै? हाँ, एहि पुतली में बहुते पैसो छलै, ऑल पैसा तऽ ई टेंट पंडाल में लगा देलियै, आ ओतबे ने में और जे पैसा बचलै ने तऽ झूना लाल चाचा के दोकान में लगा देलियै। आधा आधी के पार्टनरशिप भऽ गेलै। आधा आधी के पार्टनर बनि गेलै। सही में? सही में। ये भौजी पता है उस साधु के रूप में जरूर न जरूर कोई देवी हेथिन, जरूर न करू। तैं तो अहाँके बेटाके मदद केलखिन। हमरा तऽ देखियौ, बुझाइया माता सरस्वती हेतै साक्षात। हमरो साफ बुझाइ है कि हाँ ये चोरा पटियाली किया तऽ चुनालाल कहियो झूठ नहीं बोले छी, धिया पुता हेतै से की बा कहीं सरस्वती माता रहले होय, हाँ, अहाँ हे के मदद बच्चा करे आयल होय। बच्चा के मन में तो सरस्वती निवास करे, भगवान निवास करे है। किया तऽ माय हम ठानि देने चलिए ना सरस्वती माता के पूजा करबै तऽ करबै, हमरा बुझाइया माँ, सरस्वती सुखा। माता के चमत्कार छै ई सब भेलै हन। ई जे चुनालाल बात कहि रहले हन बात सही है कि गलत है रे? अरे एकदम सही बात है। अरे ना जाने केकर किस्मत कखनी पलट जाए है, के देखलक हन। अरे ये इनका मन में, बच्चा के मन में पूजा भाव के पूरा श्रद्धा छेलै, तैं दुआरे भगवानो कहलकै कि चल बच्चा के मददे कऽ दै छी आ कहीं आयल होतै। ई सत्य बात है। अरे चोरी चकारी जे करती थे ना तऽ गाँव घर में शोर शराबा होती थे, मगर देखक गाँव घर में शोर शराबा नहीं है आ कते खुशी से पूजा पाठ केलकै हन। जरूर मैया रानी मदद केलखिन हन, तू विश्वास कर। हाँ बुझा गेल, बुझा गेल, साक्षात जे सरस्वती मैया के चमत्कार हेतै। हमरो सेहा बुझाइया हाँ, हाँ, हाँ। कि जरूर उस आदमी के भेष में सरस्वती मैया माता छलखिन होय। सरस्वती माता छलखिन होय। हाँ हमरो विश्वास होइया चलू। किया कि हमर बेटा कहियो कुछ गलत नहीं कर सकैया, कुछ नहीं गलत कर सकैया। जय हो सरस्वती माता। जय हो मैया। प्रेम से बाजू सरस्वती मैया की जय, बिना पुस्तक धारणी की जय, हंस वाहिनी की जय, सरस्वती माता विद्यादाता, सरस्वती माता विद्यादाता, सरस्वती माता विद्यादाता। चलो एक बार भजन उठा दियो मैया। हाँ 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 उठा लियो। उठा लियो। भैया, तू अच्छा जब हमर बेटा पर माँ सरस्वती अत्य उपकार केलखिन तऽ हम माता के आरती जरूर करब, जरूर हम करबे। आरती देखा दी। हाँ रे बेटा, हाँ। अरे दिया में दिया, दिया में बाती, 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 अली दुआरी मैया सरस्वती, अली दुआरी मैया सरस्वती, अली दुआरी मैया सरस्वती, अली दुआरी मैया सरस्वती। सब मिली जुली बजा, सब मिली जुली देखाओ अगरबत्ती, सब मिली जुली जलाओ अगरबत्ती, सब मिली जुली जलाओ अगरबत्ती, अली दुआरी मैया सरस्वती, अली दुआरी मैया सरस्वती, अली दुआरी मैया सरस्वती। अली दुआरी मैया सरस्वती। सरस्वती मैया की जय, पुस्तक धारणी की जय, वाहिनी की जय, सरस्वती माता विद्यादाता, सरस्वती माता विद्यादाता, सरस्वती माता विद्यादाता। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे कोई भी इंसान ना भक्ति भाव और श्रद्धा से पूजा पाठ करे छे तो हुनका ना हम मातो साथ दे छे। आई कते मुसीबत में छलिए, हमर बेटा के मन में श्रद्धा छले माता रानी के प्रति, भक्ति छले, तो देखियो आई माता खुद आबि कऽ हमर बेटा के मदद केलखिन और हुनके मदद से हमर बेटा कते खुशी खुशी पूजा पाठ केलखिन। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर अहाँ सबके मन में श्रद्धा या भक्ति या भाव या अगर माता रानी के प्रति लगन या तो अहूँ सब नीक जकाँ पूजा पाठ करू और सरस्वती माता के नाम लऽ कऽ एक बेर प्रेम से बोलू सरस्वती